नमस्ते मिथिला, प्रणाम मैथिल। हम प्रकाश अहाँ सब गोटे के स्वागत कर रहलहुँ मिथिला जोड़ी के नवका सुंदर सन मैथिली ब्लॉग में। और ये ब्लॉग जे छै ने उसका बहुत खास है, कियाकि अपना मिथिला के जे प्रसिद्ध चारि गो चीज यऽ, माछ, पान, मखान और पाग, ओहिमे से एगो चीज जे माछ यऽ, आइ हम ओ माछ के रेसिपी बनबै वाला छी। कियाकि खाना बनेनाइ हमरा बहुत ही पसंद यऽ, because हम 4-5 साल खाना लगातार बनेने छी। और ई जे स्किल कहियो चाहे गुण जे अपना मिथिलामे कहल जाइ छै, ई गुण जे छै ने आजुका जमानामे चाहे लड़का हुए चाहे लड़की हुए सबके अयबाक चाही। कियाकि कखन ककरा कोन चीजके जरूरत पड़ि जाइ छै पता नहि छै लोकके। लेकिन बहुत सारा एहन लोक छथिन जे करैके लेल चाहै छथिन, लेकिन हुनका बुते ओ चीज कयल नहि होइ छै, ओ चीज बनायल नहि होइ छै। तऽ हम सोचलहुँ कि ओहि ऊपर एकटा वीडियो बनाबी, कियाकि जे अपना सब दिनका माछ जे होइ छै ने ओ एकटा ओकर बाते अलग होइ छै। माछ तऽ आबि गेल छै, लेकिन ओकरा बनेबै केना से अहाँ सब गोटे चलू आगे बतबै छी। ओना तऽ ई माछ सब छै ने अपना सब गाँवमे जेना अखनो कते लोक जाइत हेथिन, चाहे अहूँ सब गाँवमे जाइत हेबै, तऽ जे चूल्हा परका माछ बनै छै ने ओकर टेस्ट कतहु नहि भेटै छै। लेकिन शहरमे पता यऽ चूल्हा सबके व्यवस्था ओते हद तक नहि रहै छै, ताहि दुआरे गैस पर बनि रहल हँ। तऽ गैसो पर छै ने बहुत सुन्दर बनै छै, कियाकि हम ई चीज बहुत बेर बनेने छी। तऽ चलू आगे वीडियोके शुरुआत करै छी बहिन जानकीके नामके सङ्गे। प्रेम से कहियो सब गोटे जय मिथिला जय जानकी। चलू माछ बनबै छी। जेनाकि अहाँ सब गोटे देख सकै छियै तऽ हम रोहु माछ अनलहुँ हन। देशी वाला तऽ नहि छी, लेकिन आइ काल्हि जे फॉर्म वाला माछ आबै छै रोहु से छी। आओर हमरा हिसाबसँ माछ बनबैमे जे सबसँ मेन काज होइ छै ओ माछके धोनाइ होइ छै। कियाकि एतऽ अगर अहाँ सहीसँ काज केलियै ने तऽ आगे जे अहाँ मेहनत करबै ने ओकर परिणाम बहुत स्वादिष्ट भेटत। मुदा एहिठाम अगर अहाँ काज सहीसँ नहि केलियै तऽ आगेके पूरा अहाँके मेहनत बेकार चलि जायत, कियाकि माछ जे छै ने पूरा तीत अकथ भऽ जाइ छै, बढ़िआँ खायमे नहि लागत। तऽ ताहि दुआरे देख सकै छियै कते सुन्दरसँ हम धोइ रहल यऽ। इहो लोक सब कहै छथिन कि 4 बेर 5 बेर माछके धोबाक चाही, हमरा हिसाबसँ सेहो सही नहि छै। अहाँ एक बेर एकरा सहीसँ अगर धोइ देलियै ने, पूरा अन्दर जते भी ई कचरा तचरा छै निकालि देबै ने, ओहिके बाद दोबारा एक बेर आओर दोसर पानिसँ धोइ दियौ, बस 2 बेर काफी छै माछ धोइके लेल। अगर अहूँ सब माछ बनबै छी तऽ ई चीजके बढ़िआँसँ ख्याल रखब कि माछ बढ़िआँसँ धोएबाक चाही। अहाँ सब गोटे देख सकै छी हमर जे मुख्य कार्य छलै, मेन टास्क से माछ धोनाइ, ओ बहुत बढ़िआँसँ कम्प्लीट भऽ गेल यऽ। आओर देख सकै छी हमर माछ कते सुन्दरसँ धोआयल हँ। तऽ चलू एकर आगेके जे प्रोसेस छै माछ तरनाइ ओकर शुरुआत करै छी। बहुत गोटे माछ तरैमे छै ने हल्दीके सङ्गे सङ्गे छै नमकके प्रयोग सेहो करै छथिन। बहुत सारा लोक आइ काल्हि छै ने एकटा मच्छी फ्राई मसाला एलै हँ ओकर प्रयोग सेहो करै छथिन। मुदा हम नॉर्मल हल्दी दऽ कऽ माछ फ्राई करब। ई अहाँके ऊपर डिपेंड करैए कि अहाँ केना तरैके, अहाँ ओहि हिसाबसँ एकरा तरू। अहाँ सब गोटे देख सकै छियै एहिमे हम नमक और हल्दी दऽ देलियै हँ और एकरा बहुत सुन्दर से मिला देलियै हँ। पूरा माछ नमक हल्दी में बहुत बढ़िया से मिल गेलै हँ। जखन अहाँके माछ धोल भऽ जाय और ई नमक आ हरैद मिलबै से पहिले अहाँ अपन गैस स्टार्ट कऽ लिअ और ओहि पर लोहिया चढ़ा दियौ और ओहिमे छै ने करूके तेल जे होइए सरसों वाला से डालि दियौ, सो that कि जामे तक अहाँ माछमे ई सब मिलेबै तामे तक अहाँके तेल सेहो गरम भऽ जायत। हम ओहिना केने छलहुँ और देख सकै छियै जामे तक हमर ई मिलबैके प्रोसेस कम्प्लीट भेलै तामे तक हमर तेल सेहो गरम भऽ गेल यऽ। देख सकै छी अहाँ सब गोटे तऽ माछ तरैके प्रोसेस स्टार्ट भऽ गेल छै। आओर एकटा चीज अहाँ सब गोटेके हम बतबैके लेल चाहै छी, जखन कखनो भी अहाँ माछ बनबै छी चाहे कोनो भी तरैवला सामान जे बनबै छी ने ओहि कालमे एकटा चीजके बेसी ख्याल राखब कि अहाँके जे लोहिया यऽ ओ पूरा साफ सुथरा हेबाक चाही। आ दोसर बात कते लोकके इहो कंसर्न रहै छनि कि जे कोनो खाना बनाबी तऽ ओहिमे कोन तेलके उपयोग करी। तऽ अहाँ सब गोटेके बता दी कि बीइंग अ मैथिल अपना सबके मिथिलामे जे छै ने 99% जे चलै छै से करूके तेल चलै छै, सरसोके तेल चलै छै, जकरा अपने सब कहै छियै। मुदा बहुत सारा लोग एखन बाहर रहै छथिन तऽ बाहरमे तऽ पता यऽ कते सारा तेल एहिठाम चलै छै, सूरजमुखीके चलै छै, तकर बाद धानके सेहो चललै हँ, पता नहि कोन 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 चीज सबके तेल सब आबै छै, रिफाइन आबै छै, डालडा आबै छै। तऽ एहि सबके उपयोग नहि करब, अगर पॉसिबल हुए तऽ करू तेलके उपयोग करू ई चीज सब बनबैके लेल। आओर जखन अहाँके तेल पूरा गरम भऽ जाय ने तहन एहि तेलमे छै ने माछ एहिमे दियौ तरैके लेल। साफ लोहिया आ गरम तेलसँ फायदा ई हेतै कि अहाँ जे कोनो चीज एहिमे तरबै ने ओ बहुत सफलतापूर्वक जे छै ने उलटि जाइ छै। कखनो कखनो देखैत हेबै अपने सब जे छै ने माछे जेना तरै छै तऽ ओ लोहियामे धऽ लै छै, चाहे कोनो आओर चीज फ्राइ करै छै, तरुए सब तरै लोहियामे पकड़ि लै छै। ओकर इएह दुनू कारण छै कि अहाँके लोहिया साफ नहि हैत, नहि तऽ ई तेल गरम नहि हैत, ताहि दुआरे ओ पकड़ि लै छै लोहियामे। तऽ ई दुनू चीजके हम बहुत बढ़िआँसँ ख्याल रखलहुँ हन एहिठाम। आओर ई चीज सब गोटे नोटिस केने हेबै कि अपन जे बिहार छै स्पेशली मिथिलावला जे जोन छै ओतुका लोक सब छै ने माछ बहुत खाइत हेथिन। आओर बहुत लोकके इहो नहि बुझल छै कि बीइंग अ ब्राह्मण ओतुका लोक सब सेहो माछ खाइ छथिन। आओर लोक सब छै ने बाहरके लोक सब अहाँके पूछत कि तू सब ब्राह्मण छी तऽ माछ किया खाइ छी, ई किया खाइ छी, ओ किया खाइ छी। तऽ ओहिके पीछा एकटा स्पेसिफिक रीजन छै जे अहाँ सब गोटेके बता दी कि मिथिलामे ई परम्परा जे छै ने आइसँ नहि छै, सदियों पुरानासँ छै। अपना मिथिलामे सब गोटे नोटिस केने हेबै जतऽ कतौ भी जाइत हेबै ने हरेक गाँवमे एगो दूगो तीन गो पोखरि छैहे अखनो भी, जे अपन मिथिलाके एकटा अलग पहचान देने छै। मिथिलाके जे मखान अछि ओकर खेती पहिले बहुत होइ छलै। अखन तऽ ई चीज सब उठाव भऽ गेल हन, मुदा ओकर खेती पूर्व कालमे बहुत होइ छलै। आओर मखानके सङ्गे सङ्गे लोकसब छै ने मछली पालन सेहो करै छलखिन। आओर पहिलुका टाइममे तऽ पता हैत अपना सब गोटे कि कते खाना सबके अभाव रहै छलै, तऽ तही कारणसँ लोकसब छै ने वएह टाइमसँ माछ खेनाइ स्टार्ट केलखिन। आओर ई चीज जे छै ने अखन तक कंटिन्यू छै। इएह कारण छै जाहि दुआरे मैथिल सब जे छै ने माछ खाइ छथिन। आओर एकर पीछा भऽ सकैए बहुत सारा तथ्य हेतै, हमरा ओते नहि बुझल यऽ, हमरा जे बुझल छलै से अहाँ सब गोटेके हम बता रहलहुँ हन। आओर इएह दुआरे अपन मिथिलाके जे माछ अपने सब खाइत हेबै ने, ओ चीज जे शहरवला लोक सब बहुत मिस करै छथिन, कियाकि अपना सब दिसनका जे माटि छै आ ओहिठाम जे मछली पालन होइ छै ओकर एकटा टेस्ट जे छै ने अलग होइ छै। ओहिठुमका माछ जे खेबै ने ओ टेस्ट अहाँके कतहु दोसर जगहके माछमे नहि भेटत। ताहि दुआरे जे गोटे शहरमे रहै छी, इनकेस अगर अहाँके गाँव जाइके मौका भेटैए तऽ एकबेर अहाँ सब ओतुका जे जङ्गली माछ होइ छै, जेनाकि भऽ गेल कबइ, गरइ, सिंगही, मांगुर, सौरा आओर बहुत रास अपना मिथिलाके छै ने ई माछ सब छै, तऽ प्लीज अहाँ जखन अहाँ गाँव जायब तऽ ई माछ सब ट्राई करब। आओर एकरा अलावा अपना गाँवके माछके एकटा टेस्टी होइके आओर कारण होइ छै, अखनो जे गाँवमे जेबै ने बहुत सारा घरमे जे छै ने चूल्हेपर खाना बनै छै, आओर चूल्हा परहक माछ छै ने कोनो भी खाना खेबै ने ओकर एकटा अलग स्वाद अखनो भेटत अहाँके। ताहि दुआरे जखन कखनो भी अगर अहाँ गाँवमे नहि रहै छी, अहाँके गाँव जाइके मौका भेटैए तऽ ई चीज सबके छै ने ट्राइ करू। अपन जे कल्चर छै ने एकरा नहि बिसरू सब गोटे। भले अहाँ मॉडर्न भऽ गेल छी, लेकिन अगर मौका भेटैए तऽ इहो चीज सब कहियो कहियो कखनो कखनो छै ने ट्राइ कऽ कऽ जे छै ने एक्सपेरिमेंट करैके। देख सकै छी अहाँ सब गोटे हमर पहिल माछके घानी जे छै ने तैर कऽ निकलि गेल छै। आओर देख सकै छी कते सुन्दर लागि रहल है, पूरा लाल जे छै ने फ्राई भेलै हँ। ई मन होइए बस उठाबी अखने से खेनाइ चालू कऽ दिए, मुदा नहि खा सकै छी, कियाकि अपना सबमे कहल जाइ छै कि जे चीज चूल्हा पर चढ़ल छै ओकरा नहि खेबाक चाही, कियाकि अपने सब छै ने चूल्हा जे छथिन हुनका सेहो विष्णु भगवान से दर्जा करै छै, ताहि दुआरे कखनो भी बनै कालमे कोनो चीज नहि खेबाक चाही। तऽ चलू एहिमे छै ने दोसर घानी दऽ दै छियै। आओर एकरा बाद जे छै ने आगे माछके जे रस बनेबै, झोर बनेबै, चाहे करी कहियौ, ओकर तैयारी करै छी। माछके रस बनबैके लेल सबसँ पहिले अहाँके पासमे प्याज आ टमाटर तऽ हेबेके चाही, कियाकि एकरे रस बनै छै। ओकरा बाद जे छै ने हरियरका मसाला सब सेहो होबाक चाही, जाहिमे कि अहाँके पासमे लहसुन, आद भऽ गेल, हरियरका मिरचाइ भऽ गेल, आओर एक करी पत्ता सेहो आइ काल्हि मिल रहल है अपना मिथिलावला रीजनमे सेहो, तऽ ओ लऽ लिअ। अहाँ सब गोटे देख सकै छी एहिठाम जते भी मसाला एहिमे लागैवला छै हम सबटाके बहुत बढ़िआँसँ धोइ लेलहुँ हन। एकरा जे छै ने काटि सेहो हम लेलहुँ हन। एकरा आब इंडिविजुअल पीसैके छै, जेनाकि भऽ गेल लहसुन, मिरचाइ, अदरक एक बेर पिसबै, प्याज एक बेर पीसैके छै, ताहिके बाद टमाटर जे छै ने ओ अकेला एक बेर पीसैके छै। तऽ चलू एकरा फटाफट पीस लै छी, ताहिके बाद आगेके प्रोसेस करै छी। और माछ बनबैके जे सबसँ मुख्य मसाला कहियौ एक तरीकासँ से ई छियै सरसो, जकरा अपना सब भाषामे राइ सेहो कहल जाइ छै। एकटा चीजके ख्याल राखब जे करियावला रैंची होइ छै तकर उपयोग नहि करब, जे पीला राइ होइ छै ने वएह यूज करब, कियाकि एकर टेस्ट बढ़िआँ होइ छै एज कम्पेयर टू रैंची। देख सकै छियै एकरा मम्मी पीस रहलखिन हन सिलौटपर। सिलौट सबके व्यवस्था मुम्बइयोमे छै, मुदा मुदा ओकर प्रयोग जे छै ने लिमिटेड होइ छै। आओर जिनका पासमे सिलौट लोढ़ी नहि यऽ अखन फिलहाल मौजूद बाहरमे, तऽ अहाँ एकटा काज कऽ सकै छी, एकरा जे छै ने मिक्सरमे सेहो पीस सकै छी। मुदा पीसैसँ पहिले कनि देर छै ने ओकरा 10 मिनटके लेल पानिमे फुलैके लेल दऽ देबै, आओर ओकरा बाद छै ने मिक्सरमे अहाँ आरामसँ पीस सकै छी। अहाँ सब गोटे देख सकै छी एहिठाम पूरा मसाला छै ने पीस कऽ तैयार भऽ गेल छै। आओर देख सकै छियै माछो हमर पूरा तरि कऽ तैयार भऽ गेल यऽ, मतलब जामे तक हम माछ तरलियै ओम्हर बीचमे मसाला सेहो पिसा गेलै, तऽ एक पंथ दूगो काज। चलू आगेके प्रोसेस स्टार्ट करै छी। देख सकै छी अहाँ सब गोटे हमर तेल पूरा गरम भऽ गेल छै, धुआं दऽ रहल है एहिमे सँ। आब एहिमे फोरन देबै। फोरनमे अहाँ गोटके सेहो प्रयोग कऽ सकै छी, जेना अपना सबके गाँवमे होइ छै, आ नहि तऽ जीर अहाँ यूज कऽ सकै छी। एहि जीराके अहाँके 10-15 सेकेंडके लेल छै ने बहुत बढ़िआँसँ भूजऽ पड़त, जहन कनि ई जे छै ने ब्राउनिश टाइपमे भऽ जेतै, कनि जरि जेतै, ओकरा बाद एहिमे सबसँ पहिले ई जे मिरचाइ, लहसुन आ अदरकके पेस्ट देख रहलियै हँ ई डालैके छै। मसाला डाललाके बाद अहाँके 15-20 सेकेंडके लेल छै ने ई लहसुन मिरचाइवला मसाला कनि आओर भुजैके छै। जहन ई कनि भुजा जेतै ओकरा बाद एहिमे जे अहाँ टमाटर प्याजके जे पिसलियै हँ से दैके छै। देख सकै छी अहाँ सब हम दऽ रहलियै हँ। आओर ई सब किछु देलाके बाद छै ने एकरा बहुत बढ़िआँसँ मिला दैके छै, जेकि सबटा मिल जेतै। आओर कते लोक जे छै ने टमाटर मिरचाइके पीस कऽ नहि दै छथिन, हुनका नीक नहि लागै छै, चाहे संसाधन उपलब्ध नहि रहै छै, तऽ अहाँ एकटा काज कऽ सकै छी, एकरा नॉर्मली अहाँ पतला पतला काटि कऽ ओकरा बाद जहन मिरचाइ लहसुनवला मसाला दै छियै ताहिके जस्ट बादमे जे छै ने टमाटर दऽ दियौ आ ओकरा छै ने नमक कनि हल्का डालि कऽ ओकरा 1-2 मिनटके लेल भूजि दियौ, सो that कि टमाटर पूरा मिक्स भऽ जाइ छै। आओर ई टमाटरमे नमक देलाके बाद जे छै ने एहिमे अहाँ ऊपरसँ प्याज दऽ दियौ। प्याज देलाके बाद एकरा बहुत बढ़िआँसँ मिला कऽ एकरा छै ने ढकि दियौ। आओर हरेक 4-5 मिनटके बाद छै ने एकरा उघारि कऽ बहुत बढ़िआँसँ मिलायल करियौ। ई जे टमाटर मिरचाइ छै एकरा बहुत बढ़िआँसँ थोकचऽ पड़त। मुदा जाहि हिसाबसँ हम बना रहलहुँ हँ, अगर ओना अहाँ बनबैके लेल चाहै छियै तऽ सभटा पिसलाहा मसाला देलाके बाद जे छै ने एहिमे अहाँ स्वाद अनुसार नमक दियौ, जतेक अहाँके क्वान्टिटी यए, जेहन नमक अहाँ खाइ छियै। हम देख सकै छियै एहिमे 2 चम्मच नमक दऽ रहलियै हँ, किएकि एहिमे 4-5 आदमी हमसभ खायवला छियै। एकरा बाद एहिमे छै ने बुकनी सब जे होइए से दैके छै। तऽ सबसँ पहिले एहिमे हम मिरचाइके बुकनी दऽ रहलहुँ हँ। मिरचाइके बुकनी अहाँ जतेक करू खाइ छियै, चाहे अहाँके जतेक मिरचाइ करू यए ओहि हिसाबसँ दियौ। ओकरा बाद एहिमे छै ने 1 से 1.5 चम्मच जे छै ने हरदिके बुकनी दैके छै। आओर एकरा बाद एहिमे देबै धनिया पाउडर, जेकि बड़का चम्मचसँ देख सकै छी 2 चम्मच हम दऽ रहलियै एहिमे। ई जहन सबटा मसाला दऽ देबै ओकरा बाद छै ने एकरा बहुत बढ़िआँसँ मिलाबैके छै, सो that कि सबटा मसाला बढ़िआँसँ मिल जाय। आओर एकटा चीजके ध्यान राखब, गैस जे छै ने स्लो नहि करैके छै। चाहे चूल्हापर बना रहलहुँ तऽ आँच कम नहि करैके छै। जखन अहाँ एहि मेथडसँ बना रहलियै हँ तऽ फुल पावरमे गैस रहऽ दियौ। जहन एकरा 10-15 मिनट बहुत बढ़िआँसँ भूजि देबै ने, ओकरा बाद देख सकै छियै एनाहिते तेल जे छै ने मसाला छोड़ऽ लागै छै। अहाँके मसालाके खुशबूसँ पता चलि जायत कि मसाला लगभग तैयार भऽ गेल छै। आओर वएह खुशबू हमरा लागि रहल हँ। आब अखन एहिमे छै ने जे सरसो पिसने छलियै ओहो अखने दऽ देबै। ओकर बाद छै ने एकरा छै 2-3 मिनट तक बढ़िआँसँ भुजैके छै। कतेक आदमी की करै छथिन, जहन रस दै छथिन तऽ रस दै कालमे छै ने ई सरसोके जे पिछलाहा मसाला होइए से दै छथिन, लेकिन ई सही मेथड नहि छै हमरा हिसाबसँ, किएकि एकरो छै ने कनि भुजऽ पड़ै छै, सो that कि एहिमे जे एकर झौसापन होइए, जे लागै छै कच्चापन जे छै ने, से नहि रहै छै। आओर अहाँ सब पूरे देख सकै छी ऑलमोस्ट तैयार होइके कगारपर आबि गेल छै। आब अखन एहिमे छै ने गरम मसाला अगर अहाँ दैके लेल चाहै छी, चाहे मच्छी मसाला अहाँ यूज करै छियै, तऽ अहाँ मच्छी मसाला चाहे गरम मसाला अखने दऽ दियौ, किएकि ओकरो छै ने 10-15-20 सेकेंड तक छै ने दऽ कऽ बहुत बढ़िआँसँ मिला कऽ तकर बाद भूजल जाइ छै। हम सब मसाला दऽ कऽ भूजि तुजि कऽ सबटा कम्प्लीट भऽ गेल यऽ, क्लियर भऽ गेल यऽ। आओर कहल जाइ छै ने कि कोनो चीज जे छै ने मुँहसँ पहिले ऐंठ खाइ छै, आओर ओ ऐंठ जे छै ने खा रहल है, किएकि एते सुन्दर डिलीशियस देख सकै छियै कते स्वादिष्ट जे छै ने एकर खुशबूसँ लागि रहल है। आओर देख सकै छी ऑलमोस्ट जेना कहलहुँ तैयार भऽ गेल छै। आब चलू एहिमे रसके लेल पानि देबै। तऽ पानि जे छै ने अहाँ गरम कऽ कऽ सेहो दऽ सकै छियै अगर चाही तऽ, किएकि ओ कनि बढ़िआँ होइ छै एज कम्पेयर टू नॉर्मल पानि जेना अपने सब घरमे दै छियै। ओहिसँ जे पानिओ देबै जे रसो देबै, अहाँके मसाला केहन यऽ, अहाँके केहन गरगर खायके यऽ, चाहे कते लोक ओहिमे खायवला छै, तऽ ओ अपना हिसाबसँ अहाँ दऽ सकै छी। एकरा छै ने 5 से 10 मिनटके लेल बहुत बढ़िआँसँ खौलाबैके छै। जहन बुझियौ पूरा ई खौल जाइ छै, लोक एकटा गलती करै छथिन, जहन रस दै छथिन ओहिके बाद ओहिमे माछ दऽ दै छथिन। ई चीज गलत छै, सही नहि छै। अहाँके रस जहन पूरा खौल कऽ तैयार भऽ जायत, उतारैसँ 2 मिनट पहिले अहाँ ओहिमे माछ दऽ दियौ। चाहे उतारलाके बादो अगर अहाँ ओहिमे माछ डालै छियै ने, ओहिके बाद ओकरा झाँपि दियौ, ओ अहाँके परफेक्ट होइ छै। अगर अहाँ पहिले माछ दऽ देबै तऽ कखनो कखनो की होइ छै कि माछ जे छै ने टूटि जाइ छै, तऽ ई चीज नहि हेबाक चाही। ताहि दुआरे छै ने उतारैसँ कनि देर पहिले ओहिमे दऽ दियौ। आओर जहन उतारऽ लागै छै तऽ उतारैसँ पहिले ओहिमे अगर अहाँ पासमे धनिया पत्ता यऽ तऽ धनिया पत्ता दऽ दियौ। आओर काश्मीरी मेथी अगर अछि तऽ ओहो दऽ सकै छी, ओहिमे बहुत बढ़िआँ टेस्ट बना दै छी। तऽ अहाँ सब गोटे देख सकै छी हमर कते सुन्दर खुशबूदार स्वादिष्ट माछ जे छै ने बनि कऽ तैयार भऽ गेल। आओर आइ जे माछके भोज छै, एहिमे जे खायवला लोक सब छथिन से एखन तक नहि एलखिन। हुनका सबके आबैमे टाइम लगतै, लेकिन ताबे तक छै ने हम कंट्रोल नहि कऽ सकै छी, किएकि जखनसँ बनेलियै हन तखनसँ एकर पूरा खुशबू हमरा अन्दर गेलै हँ, ओ समा गेलै हँ। एकरा होइ छै हम कखन टेस्ट करियै। तऽ चलू सबसँ पहिले हम कनि लऽ कऽ टेस्ट कऽ कऽ देखै छी केहन बनलै। ओकरा बाद बादमे जहन सब लोक सब एथिन तऽ हुनका सङ्गे सेहो। माछ जे छै ने बहुत ही वाकई डिलीशियस बनलै, जेना अहाँके देखैमे लागि रहल हँ, खाइयोमे तेनाहिते सुन्दर छै। आब पता नहि कखन ओ सब एथिन, ताबे तक अहाँ सब नहि इंतजार करायब। चलो ब्लॉग हम एते खत्म करै छी। आशा करै छी हमर ई सुन्दर सन मैथिली ब्लॉग अहाँ सब गोटेके पसन्द आयल हैत। अगर पसन्द आयल हैत तऽ प्लीज हमरा सपोर्ट करू, वीडियो को लाइक कमेंट आओर जते कऽ सकै छी अपना मैथिल सङ्गे शेयर कऽ कऽ। आओर Mithila glory Maithili blog YouTube channel, Facebook page, Instagram, Twitter जतऽ भी अहाँ देख रहल छी ओकरा सब्सक्राइब आओर फॉलो करू।